नमस्ते नमस्कार प्रणाम सब गोटे के, हम सनकृपा पत्रकार और कैमरामैन कोकरा जी के साथ ई कोरोना का महामारी में हम आई मकरा जिला और केशोर नगर पालिका से बजै छी। हम आई किछु प्रश्न सब पूछऽ जा रहल छी कट्टर नेताजी और सुथनी असिस्टेंट जी के साथ। हमर नाम सुथनी है कि अलवा है? तो अलवा छै तऽ हम कथी करियौ? हम जाइ छी, हमर बड़ बेइज्जती। भाग से भाग, सुथनी अलवा लऽ के चलि अबै छै, भाग। हमर नाम अलवा ना है। तऽ कट्टर नेताजी कोरोना माई के नरिया। नरही केकरा कहै छी रौ? अहाँके नहि, कोरोना कोरोना माई के सेकेंड वेव अहाँके नहि, कुछो नहि अहाँके कहलियै। अहाँ से हम प्रश्न सब पूछल जा रहल छी, देखू ने बहुत। ओके ओके फास्ट। ओके नेताजी, तऽ नेताजी अहाँके सब नगर पालिका में कते ऑक्सीमीटर पीपीआई किट सब सैनिटाइजर सब खाना पीना सब वितरण के लिए बड़ बजट एला सुनलियै। विदेशो विदेश से 100 करोड़ 200 करोड़ डेली के अबिते रहिए बा। देखियौ, हम सब घरे घरे मेडिसिन, सैनिटाइजर और पैरासीटामोल घरे घरे वितरण केलिए और चौक चौक पर पानी के टंकी आ साबुन लगा कऽ धऽ देने छी। एते चीज केलिए हमसब, आइ तक एते नेता कुछ नहीं केने। आ जनता सब कहै छलै कि घरे घरे बटने है लेकिन पार्टिए के आदमी सबके घरे घरे गेलै, टंकी सब लगेने है लेकिन पानिए नहि रहै टंकी सबमे, से कहै छलै जनता सब। देखियौ, पहिने अपन घर के खुश करऽ पड़ी, जेना पार्टी अपन घर में अपन पार्टी सब खुश तब ने दुनिया खुश होतै, से बात ही ने। आ इहो हम सुनलियै कि बेसी ऑक्सीजन सिलेंडर सब तऽ आधा से बेसी तऽ अहीँके घरे गेलै। कुछ कुछ तऽ रखने छी अपना घर में, कैलाकि अपनो सुरक्षा करऽ पड़ी। जब हम ही जे मरि जेबै कोरोना से, जनता के सेवा के करतै? तू करबी? तू तऽ नहि करि सकै छी, तो रिपोर्टिंग करबे, तोरा डबा कमाइ के हो, हमरा तऽ सेवा करऽ के, समाज सेवा, बुझलियै? तऽ जनता सब अहाँके ओही ला वोट देने होत, अपन सेवा करे लागी कि जनता के सेवा करे ला? कनिके देर पहिले अहाँके हम कथी कहलियै, पहिने घर के सेवा करी तकर बाद बाहर के सेवा। सबसँ पहिने अपन सेवा करबै तब ने लोक के सेवा करबै। तब हम ही जिन्दा नहि रहबै तऽ लोक की जिन्दा रहतै? ताहिसँ पहिने हम जिन्दा रहबै, अपन सेवा करबै, ताहिके बाद लोकके देखबै। खतरनाक नेता छी अहाँ तऽ। कट्टर नेताजी सुनलियै अहाँके तऽ किडनी 2-2 बेर ट्रांसप्लांट भेल, तऽ बहुत खर्चा भेल सुनलियै, 1 करोड़ 1.5 करोड़ जते खर्चा भऽ गेल। की करियौ, हमर किस्मतेमे निकल किडनी खराब होइ गेल। लेकिन एगो इहे फायदा छलै कि हम नेता छलियै, नेते भेलाके कारण हमर दुनू किडनी चुटकी चुटकीमे बतेबते हमर किडनी बदलि गेलै। ओ देश विदेश जाके बदलबै छी। मतलब अहाँके कहऽके मतलब भेल कि फ्री में चुटकी में कुर्सी पर बैसल छी, कुर्सी के पावर से फ्री में मतलब किडनी बदलि लेली, से अहाँके कहऽके मतलब भेल ने? अहाँ जे समझू, मतलब लेकिन उहे लगभग उहे। जनता के कर्ज के पैसा के मतलब कोनो वैल्यू नहीं है, मतलब अहाँ सीधे एक यूज कर लै छी अपन किडनी में एहि सबमे। जनता कही है, देश में जनता है तऽ के है? कीड़ा मकोड़ा सब। तऽ अहाँ सब देखली जनता जनता के जनता नहीं समझी, कीड़ा मकोड़ा समझी। अहाँ एहने नेता सबके वोट दै छियै। नेक्स्ट टाइम से अहाँ सब किनका सावधानी पूर्वक ध्यान देबै वोट दिअ से पहिने, के बढ़िया नेता है के खराब नेता है। एहि जनता सबके एना एना ढवा लुटेबै कि ने, एना एना लोक जनता सब। मतलब अहाँके कहऽके मतलब भेलै कि दारू पानी सब दिया के सीधे के वोट लऽ लै छी, से अहाँ से समझै छियै अहाँ जनता सबके? लगभग उहे है सब। लगभग अहाँ सब नेक्स्ट टाइम से अहाँ सब दारू पानी मना सब एक बार नहीं खेली कथी भऽ गेलै। नेक्स्ट टाइम से अहाँ सब दारू पानी छोड़ि छाड़ि के बढ़िया बढ़िया एकदम बढ़िया नेता के खोजब आ ओकरा जाके वोट देब। हाँ, जहिया तक देश के जनता सब दारू पानी पीत रहतै आ ढवा पछाड़ दौड़ रहतै सब, तहिया तक हम जीतेबै। आब जनता बहुत सुधरि गेलै, बहुत ज्ञानी भऽ गेल जनता सब। आब अहाँ देखबै कि नेक्स्ट टाइम अहाँ खड़ा रहै छी कुर्सी पर कि के खड़ा रहै छै, तऽ अहाँ देखबे करबै। तऽ कट्टर नेताजी अहाँ कहै छी बड़ पावर यऽ हमरा लग आ बड़ अहाँ विकास केने छी, तऽ अहाँ एक कल घुमाके मौसम विभागके कह सकै छी कि 2-3 दिन से बड़ बरसि रहलै पानी, किनका कंट्रोलमे लाबऽ सकी, रौदा उदा सब उगाबऽ सकै छियै? देखियौ, एहि देशमे ई मौसम विभाग है कि ने बहुत खतरनाक चीज है। ओ बहुते कम पैसा में कि ने बहुत बड़का बात कहि दियै। देश विदेश में ई मौसम के जांच करे के लागी बड़का बड़का मशीन तशीन फलना चिलना कथी लहसुन फसुन लगेने रहिए। एहि देश में जाइ सीधे पहाड़ पर, पहाड़ पर से ना कतौ कि दक्षिण भरि रौदा उगल है, हाँ आइ लिख दही आइ एने रौदा उगल, उत्तर भरि तऽ कि एने के हाँ एने हल्का बादल हो आइ पानि पड़ऽ वाला, सीधा खड़ा भऽ जाइ पहाड़ बना के चारू बगल ताकि ली, देख ली केकर केहन मौसम है, कतऽ गर्मी कतऽ ठंडा है, ताहि से ले। बुझलियै अहाँके ओहूसँ बेसी अहाँके पावर अब हम बुझलियै। तऽ मकरा जिला और केशोर नगर पालिकामे अहाँ कते विकास के लिए से कहू तऽ अहाँ? देखियो ये विकास के नामे है रोड बनना है और कुछ नहीं है कि जनता सब बहुत बकलोल टाइप के है। रोड बना जो नहीं है। ध्यान से नेताजी, जनता सब सुनी होगा। सुनी देखी बगल है थाए नहीं कहली है जब तक दारू माउस सब खाते जब तक हम नहीं जीते। अय्या विकास मतलब रोड बनना है, रोड बना देने बहुत गेले धिया पुता गेरकुले नचते रोड पर फिर हमरा जिता देते और ओकरा से कुछ थाए नहीं की करऽ पड़े की विकास की की करे रोड रोड है बनो रोड कथी रोड बनाबऽ। तो रोड अहाँ बना देली पूरा केशोर नगर पालिका में? एगो दूगो मात्र बाकी लगभग बने रहल है नहीं टाइप के है। अहाँके नाम कट्टर नेताजी कतऽसँ पड़ल कहू तऽ? ई बहुत बड़का कहानी छोटकारी में अहाँके हम कहै छी। धिया पुता में हम चलि जाइ छलियै गाछी में, सब लोग के कटहर के गाछी के हम कटहर काटि के चोरा कऽ कटहर के तरकारी खा ले रहियै, जैसे नामे धलकै कटहर कटहर, हम बड़ नीक लागल। अहाँके कहियै कट्टर नेताजी तऽ अहाँके बढ़िआँ लगैत रहियै? ए बड़ नीक लगी। नहि तऽ कट्टर नेताजी अहाँ वैक्सीन लेने छियै? वैक्सीन हम जमाना में ले लेलियै, ओहि देश में विदेश जाके हम वैक्सीन अपन लऽ लेलियै। आ जनता सबके लेलियै? जनता सब दारू पीते के दारू पी के हमर कोरोना छूटि जेतै। ओकरा सबके दारूएमे शान्त करै छियै, ओकरा सबके वैक्सीन लिअ पड़तै। ओकरा सबके एगो ई चलाकी करबै कि ई जे वैक्सीन के डिब्बा में से दवाई निकालि देबै आ दारू भरि देबै, सुइया लगा दारू ओकर बॉडी में इंजेक्ट कऽ देबै वैक्सीन एना। एक जनता सब दारू में सब खुश हो जाए। बड चलाकी दाव मारै छी अहाँ। ए हमर नामे छै कटहर, कटहर बड़ चलाक होइ छै, ओकरा छुइ छै केना भकभकाइ छै ती नहि हमरा जे छै ओकरा से भकभकाइ तेहन छी। ओ तऽ देखे के लगैया केहन छी अहाँ, सुथनी सन छी अहाँ, सुथनी सन। जनता सब अहाँ सब देखलियै नेता के क्रियाक्रम की की कैले हैं। अपना बारे में पहले सोचिए और जनता सबके बारे में बाद में, कि अहाँ सब नेक्स्ट टाइम सब ध्यान देब दारू मांस पर नहीं जाइके है, एकदम बढ़िया बढ़िया आदमी सबके सिलेक्ट करैके है, बढ़िया बढ़िया नेता। हाँ ओकरा कतनो समझा दू समझा नहीं छै हम जीतबै, रिलैक्स। कट्टर जीतब अहाँ नेक्स्ट, वह तऽ कहलियै कट्टर। नेक्स्ट टाइम से अहाँ सब ध्यान से देखब और अहाँ सबके वीडियो नीक लागल हो तऽ लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। और नेताजी खुदे कहते की की करे के कहि दियौ।